शिवाय, ओम नमः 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 आइ काल्हि छौड़ा बड़का पुजारी बनि गेलै हन। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। बौआ। हँ, की कहै छक बाबा? आइ काल्हि बड़ तोरा देखै छियौ, 2-4 दिनसँ भोरे भोरे नहा धो कऽ पूजा पाठ करै छी, गायके अगरबत्ती देखबै छी, मोटरसाइकिलके देखलही, की बात छियै रौ? बाबा, आइ काल्हि हम धीरे धीरे सुधरल जाइ छियै, ताहि दुआरे धूप अगरबत्ती देखाबै छियै। आ आब बुझाइ छौ तोरो अकल बुद्धि भेल जाइ छौ, सुधरल जाइ छी। बाबा, केना तो छक ने तऽ हमरा बापक बाप छह। बौआ, बात तऽ ठीके छै। इएह दुआरे कहै छियै, धिया पुता के पढ़ेनाइ लिखेनाइ जरूरी छै। कम से कम नॉलेज बुद्धि तऽ रहतै ने। केना तो रहबै ने तऽ हम तोरा से नीचे रहबै। तू रहबे चौकी पर तऽ हम रहबै कुर्सी पर। आ कह, कते स्वाभाविक गप छै। हम जे कुर्सी पर बैठ रहबै तब? तब हम पीढ़िया पर बैठ रहबै। आहा, आ हम जे पीढ़िया पर बैठबै? तब हम बोरा बिछा के बैठ रहबै। बोलो बोलो बोलो। आ हम जे बोरा पर बैठबै तब? तब हम जमीन पर बैठ रहबै। आ कह, केहन सुंदर विचार छै हमरा पोता के। आ हम जे जमीन पर बैठबै तब की करबिही? तब हम जमीन खोदि के बैठ रहबै। आ जमीन के खोदि देबही, खैधा खुनि के बैठबिही? हाँ। भ्रष्टाचारी। आ हम जे खैधा खुनि के बैठबै तब? तब हम ऊपर से माटि दए के झमझटि के जड़े खत्म कए देबै। रे, तू तऽ हमरा तैयो मारे के पीछा पड़ल छी, एते बुद्धि होइत होय? हैं?